माय के केहन कोरी फुट्टा भगवान चलै से सब दहा देलकै, गल गेलै। भौजी, कथी है? भगवान के कैला गाड़ी पड़ै छियै? उ भगवाने करलकै, उ कोरी फुट्टा मुर्गी वाला भगवान। कथी भेला? कथी हेतै, देखू ने कथी है। सब बिया गल गेलै, सब दहा गेलै। ए तऽ ओना जे हाथ गोर चमकाबै छी तऽ खाली अहीं के दहाइल, पूरा गांव के, पूरा गांव के गांव दहा गेलै। तऽ अहाँके दोसर कोई के दुख न देखल जाइए। कनिका एक धूर में जे आबत दहाइल तऽ ओहि लागी भगवान के शराब छियै। तऽ नहि, उ भगवान के हमरा जोरे कथे दुश्मनी खेलै छै से एते केलकै। आँय, कते मुश्किल से हम कते कते से जान के है तऽ सब तऽ ठीके आबै, कोन पकड़ि के आबै तऽ की भऽ गेलै? कोनो यहाँ भूखले मर जेबै एतबा नहि उपजाबि तऽ? तऽ नहि, नहि भूखले मर जेबै, खाली हम ही खबै। एते गोरा है, परिवार के पालऽ पड़े है। हमरा अकेले मुँह ऐसे ये अहाँ अपना परिवार के लागी सोच जे कते के परिवारे उजड़ गेलै से केना के रहतै? ए अहाँ के ऊंच में है जमीन तब अहाँ एना करै छी। अहाँ के खेत ऊंच में है। नहीं, नहीं। बेसी रवा तऽ हमर कैला ने ऊंच में रहे, मतलब अहाँ उपजो बेसी लेबै आ बाहर में दहा गेल तऽ केकियाबे करबै तऽ केना होयत? तऽ नहि, भगवान के हमरा से कते दुश्मनी चलै छै, हमर खाली गेलै गे। ये भगवान के अहीं के दुश्मनी न चलिए, बहुते कोई के भगवान दुश्मनी सधा लेलकै। आ सुनू, हम एगो बात कहै छी। कथी? ओना घेउना पसारला जे कोनो धान गलल आबत तऽ चलि नहि आयत। तऽ कथी करू, मर जाओ? आँय, तऽ उहे तऽ कहै छी, मरब कैला? नहीं नहीं, मरब कैला? एतबा लागी मरब? तऽ छोड़ि दियौ ने भगवान के, दहा कहियो दहा के लऽ जेतै। कैला आब दहा के लऽ जेतै? आइ एतने बचल है, पूरे तऽ चलि गेलै। आब कथी खैबै, कथी पीबै आब? एक बात कहू? कथी? अहाँ जे पानि पर नहि पड़ै तऽ वैसे पहिले केना भगवान के कहियै, कोरफुट्टा भगवान पानिओ नहि पड़ैया, हमर बिछन जरैया तऽ खेत आब देखियौ अहीं के बोली लागि गेलै। के देख दे, साचो हम तो कहने चली ओ बाजी है तऽ हम झूठ बोलब? आ देखियौ, हम भगवान पर विश्वास चले, हमर खेत जाय जे है। तऽ अहाँके ऊंच में है तऽ नहि होते जाय जे तो कैला ने ऊंच में रहतै, अहाँ जगह कैला गहीरा गोइरा बनतै? उहे ऊंच में आया बच गेलै तऽ बजी छी, आहू के ओना होते ने हमरे दिन माथा पीट के बैठल रहते आहू, बुझलियै? भौजी, आज पिताजी तऽ हमरा हंसी लगैया। अहाँके हंसी उठे, हमरा टेंशन से माथा फूटल जाय है। मालूम है, देखबी एहि बेर अहाँ से बेसी उपजा हमर खेत देतै। हाँ हाँ, भऽ जेतै, जाउ। बेसी दोसर के दुख में आंसू कनका बहा देबी से नहि, हंसी उड़ाबै छी खाली। सुनू ने भौजी। कथी? ई दहा गेल तऽ राहत में नाम ना लिखैलियै? राहत में? हाँ। नहीं नहीं, कोन बाप के घर से हमरे राहत देतै? तब कहै छी कि अहाँके तऽ एक धूर रे, जकरा घर में एक बूंद पानियो न घुसल है ना तेकरो सबके मारे पैसा मिली सरकार तरफ से। के माय के सरकार देलकै? हाँ, जे बोले में जे है ना, कहै छी कि बोले में जे है कल्ला के जोर, तेकरा सबके मिलैया। आ ओहि टोला ना हब, उ जे दू चार गो घर जे हब उ गहिरका में, हाँ, हाँ, हाँ। बेचारा के माल जाल बड़ा बर्तन सब दहला गेलै, कोई ना ओकर नाम लिखा देलकै। खाए लागी दोसर कोई के खरियाना में है। आ देखियो मुजोरगा सबके मारे राहत मिली छै। केते तऽ बिलट गेल एहि बाढ़ि में, आ केते तऽ बुझू ना जिंदगी भर के कमाई कमा लेलक। गे दैया, गे दैया, केहन मुँह दौसा आदमी, मरू न जैसे करम जला। कहू तो भौजी, ई गलत बात नहीं है? बहुत गलत है। कि जकरा जरूरी है तकरा देतै। नहीं नहीं, हम पूछै छी भौजी एगो बात, एतबा एक धूर में अहाँ के धान नहीं होते कोनो अहाँ मरि जाए? आ से कहू ना, कहू ना, मरि जाए? कुछ नहीं कुछो होइत अहाँके? कनका दुख हेतै न। कनिके ने दुख। आ जेकर गरीब है तऽ भोर में कमाई तऽ साँझ में खाए, समाज साँझ में कमाई तऽ भोर में खाए, ओकर भाड़ा बर्तन माल जाल बकरी पथरू कपड़ा लत्ता सब दहा के चलि गेलै, उ आदमी सब केना जीतै से कहू तऽ अहीं? से तऽ अहाँ ठीक कहली बौआ, हमरा एतने गेलै तऽ हमरा कते छाती आ मालूम है, अब बताउ अहाँके एतबे लागी छाती फटिया जेकर सब चीज अथी भऽ गेलै। आ ई जे अपना गांव के जे अपन नेता सब दू चारि गो सार सब टकलू सब, हाँ, उ सब सार अपना जेबी भरे के लागी ई नाटक करी है। दहिया के दया, केहन करम फूटल आदमी सब है। सार सब के सब आदमी सब जिता दै छै, आ जीत के जाही तऽ की करी, अपना जेबी भरी है, आ गरीब दुखिया के घर दहा जाई तऽ नहीं देखिए। वोट देने चलिए हम। आ देखू ना, वोट तऽ देत ना, देखबी ना। गे दहिया के दया, तब हमरो नाम लिखा दो ने यौ कनी हमरो साफ। कहे गेल नहीं है, कहे कि आब भऽ गेल, आब चलि गेली छाप मारि के। आब आरू छूट फूट जे होते ना, छूटल फूटल में ताहि में होइत तऽ होइत, ना तऽ फेनु बाढ़ि के इंतजार करू। आब बाढ़ि आब कहिया आते, ओहन बाढ़ि, ओहन बाढ़ि के इंतजार करे में भऽ सकी अहीं दहला के चलि जाई। कहते हैं कि दे आब तो हम कहबो नहीं करबे कि पानी पड़ते आ भगवान के कहियो हम बाप रे बाप माफ कर दे भगवान, गाड़ी कहियो नहीं पड़ रहा हम तोरा। गाड़ी नहीं पड़ी भौजी, बल्कि ई मनाओ भगवान के, हे भगवान जेकर घर दुआर दहा गेली, अब बकरी पटरू दहा गेली, ओकरा कोनो उपाय कर दहो। से कहलिए भगवान ई बौआ जे जे कहे सब किछ कर दो, लेकिन हमर धान के तोरी के भौजी अहाँ तऽ कहै छी ने कति दून जरि गेल कति दून ला माइन से बात। हट। मुँह आब रात कनी बढ़िया से कहू एते दुख भरल टाइम में। अहाँ के दुख पड़ल है। बौआ है केहनो छूटल फूटल में नाम लिखा दू हमरा ये बौआ है, बहुते उपकार हेतै अहाँके यौ। हमरा नहीं, वही सार नेता सबके कहियौ ना जे सब एना करैया। हम सब तऽ अहीं जकाँ छी ने, किसान के बेटा छी, कोनो हम धनिक मने छी चाहे नेता के बेटा छी। जे सार नेता के बेटा सब दारू पी आ घूमी है बाप के जिम्मेदारी पर, जेना बाप के जहाँ हमरा अहाँ के पैसा लगे सार सब कूदी है। से तऽ मेहनत करै छी हम सब खुदे सरकार ही तरफ सब। से अलिए गरीब के आ बाढ़ि पीड़ित के लागी, आ सब अपना जेबी में धऽ धऽ के बेच के घूमी छै, दारू बियर पी छै, बताउ तऽ। तब तो हम कहै छी कि जखन वोट मांगे अबै है तऽ एकदम पेट सटल रहे है। हाँ। हाँ, आ जीत जाए है तऽ के 2 महीना बाद कैला पेट उगल रहे है। सुनू ना, तऽ केकर गलती है? हमर अहाँ के गलती है। अपने सबके गलती कथी कहू? हम अहाँ ओकरा बात में फंसि जाइ छियै आ वोट दऽ दै छियै, सार सब चलि जाइ ऊपरी अगाड़ी आ बस बैठ के पूरे मास दारू तोड़ी है। आ अभी बाढ़ि पीड़ित देखियौ अपना गाँव में कते क्षति भेलैया। से तऽ सब अहाँके रोड ए उठि भौजी गेल। अहाँके तऽ एतबे ओहि कतारी जे है पूरे गाँव कोला के खेते है लगे। गदहिया ओहि कतारी जे है घर घर बनले है, नीचा में के माटी पूरा अतरी जगह है सोहि लेने। तो उ घर केना रहतै यौ? घर टूटि गेलै। गे माय गे आ माय। दुख जे है ओहि घरवाली के की कहू भौजी, बाप रे बा, हे कना गेल हमरा ओकरा दुख देख के। हमरे कना गेलियो। अहाँके कनाइया हम बुझै छी, अहाँके खेत देख के कनाइया, कोनो ओकर दुख देख के न कनाइया, अहाँके अपन खेत देख के कनाइया। हमर धान गइल गेलै। केहन आदमी छी अहाँ, एते समझा देले बुद्धि न है। बुझलियै, चलू ने कनी छूट फूट में चलू ने, देखू ने हमरा आ, चलू, कनी चलू। सोर्स लगा दू ने। सोर्स लगाबै छी अहाँ तऽ महालोभी आदमी छी भौजी, मुँहे पे कहब हम। हाँ, कथी करू आब एते मेहनत से हम पैसा खर्च सेहो करै बात है, छियै। कहै छी जे हाथ से साथ चलू, चलू, हम चलू। लिखा लेब। अहूँ निकालू हमर। बड़ है, बड़ घिना आयल, लेकिन जे आ कोन बासमती धान छलै भौजी, ओहिमे तऽ मारे उपजा होइत रहल। गे दैया के दैया कोठी पर कोठी भरि जाइ छलै आइ। हम है मालूम, लेकिन हमर खेत जे उ पुरबरिया बड़ी मस्त है, एकदम लागि गेलै गप। चलू चलू, अहूँ के ठीक है, करि के दूर अथी दोसरा के कोई